सरधवा हमरा बेटी के तो यूज केले तोरा की होइ छलो जे वकीलवा छी तऽ हम करब ने। मागे के? हम अबै छी घूम के। की कतऽ जाइ छह तू घुमै लए हरदम? टोल में। घुमै लए टोल में। ओहि पर से नीचा उतर, पटिया बिछेने छी से ने तू देखै छी? चप्पल लऽ कऽ चढ़ि गेली तू अभिये एहि पर। के नहि देखलियै या अबै छी की? जाइ छी। हाँ। तऽ जल्दी सी नहीं है, बुझलिही? कनी देर में तऽ चलि आबै छी। अरे सुन ना, हमरो मार्केट जाइके छै, बुझलिही? ठीक छौ, ले, हम कनी देर में आबै छियौ, चलि जइहे तू की? हाँ, तऽ जल्दी सी नहीं है। ई नहि जे कतौ एक घंटा गप्पी नानी तू लागि जइहे बुढ़िया ले, दादी। ठीक छौ। बुझलिही? ठीक। हमहूँ जाइ छी कि खेनाइ बनबै लए, जे बाजार जेबै जल्दी से। जवानी तेरी मुझको पागल कर गई रे, तेरी नजर की बिजली मेरे दिल पे गिर गई रे, पागल कर गई रे। वकील साहेब कतऽ चलि जाइ छै? एकटा हमर माँ टाँय टाँय कयने रहै छै, जल्दी अबिहे, जल्दी अबिहे। कहिनो देर अङ्गनासँ निकलै छियै तऽ टाँय टाँय करऽ लगै छै। आइ आरो कहलकै कि हमरा हाट बाजार जाइके यऽ। वकील साहब जल्दी अइतियै, भेँट कऽ के चलि जैतियै ने, मायके पतो नहि चलतियै। कतऽ रहि जाइ छै? कोनो देख लेतै तऽ हमरा मायके कहियो लाली। हाय वकील साहब, कतऽ रहि जाइ छी अहाँ? ए, टाइम लग जाए कन तब। और सब बताओ, कखनी से इंतजार करै छियै? आधा घंटा से ऊपर भऽ गेल। बाप रे बाप। कहिनो देर ला हम बाहर निकलै छी तऽ हमर माय चिचियाए लगै छै। हाय। हाँ। बाप रे, दू जुट्टी गुइ के लिए की बात है? सब दिन सब रंग के सब बनै रंग के छै। वेराइटी ककरा ला? हमरे ला ना? हाँ, तऽ दोसर के करा ला? प्रेम करै छी अहाँ से तऽ अहीं ला ने बान्हब। किछो जे हम करबै तऽ अहीं लेल करब ना। सही बात। की? हाँ। आ अहूँ लेकिन बड़ नीक लगै छी। अहें ला ना बनि सन के आबै छी। हाँ। पता है? हाँ। ड्यूटी के टाइम भऽ जाइ है तैयो ड्यूटी छोड़ि के हम अहाँ से भेंट करे ला आबै छी। बाद में तऽ ड्यूटी करबे करबै, कोर्ट इहो जेबे तऽ एकटा करबै। ड्यूटिए छै। हाँ हाँ। की? हाँ, ई भेलै होम सर्विस। हाँ। आ उ भेलै सरकारी। हाँ। लेकिन अहाँ ई ड्रेस में, वकील के ड्रेस में बड़ नीक लगै छी। कहू आओर सब? और सब सब ठीके है का। अहाँ से नहि भेटै छी ने तऽ हमरा मोने नहि लगैत रहैया। हमरा अपने ने एको रत्ती मन लागैत रहे। अहाँके तऽ आरो कोर्टमे नहि मन लगैत हैत की? ए, कोई ये तो वकील साहब ई काम कर दीजिए, वो काम कर दीजिए, तो भाई मेरे पास अभी टाइम नहीं है। अभी ध्यान तो हमरा लाली पर रहे, तो केना ओकर काज करबै? केना भेट करै जाउ की? तऽ कोई देखे तऽ नहीं है, देखैत रहब जे कोई देखे नहीं की। अहाँ से बेसी तऽ हमरा डर होइए कि हमरा मायके कोनो कहि देतै, कोनो देखतै तऽ जुलुम भऽ जेतै की। अरे के कहतै माय के? देखतै तब ने। की अपना सब देखी नहीं देबै? हँ, आ देखियो लेतै तऽ की भऽ जेतै? ओना तऽ हम दुनू बियाह दान करऽ वाला छी की। सही बात, दुनू आदमी बियाह करबै एक दूसरे, हमेशा हमेशा के लिए एक भऽ जेबै। एक भऽ जेबै। वाह, आओर कहू ने वकील साहब। और सब सब ठीके है। अच्छा, घर से एम्हर एलियै कि कोटो गेल छलियै? अभी गेलियै ने कहाँ, आब जेबै। हँ। आब जेबै, फोन कहि देलियै कना। लेट नहि होयत? लेट नहि हेतै। हँ। अरे पहिले ई काज करबै तकर बाद ने वहाँ कोर्ट, तऽ बादमे, पहिले पहिला कोर्ट ई ने है। हँ। तेरी मोहब्बत पे मरता हूँ, लव तुझे लव मैं करता हूँ, तेरी मोहब्बत पे मरता हूँ, लव तुझे लव मैं करता हूँ, तेरे लिए आहें भरता हूँ, तेरे लिए आहें भरता हूँ, लव तुझे लव मैं करता हूँ, तेरी अदाओं पे मरता हूँ, लव तुझे लव मैं करता हूँ। वाह, ओ तऽ अहाँ करबे करै छी की। तऽ दुनिया में कोई न ओते प्यार करते तते प्यार हम अहाँ से करै छी। हाँ। हमहूँ अहाँ से ओतबे प्रेम करै छी। सुनू ना। हँ। आब ज्यादे समय हो गेलै, चल उधर साइड में जल्दी भेंट कऽ के चलि आबै छी। हँ। हाँ। चल। चल, आउ। हमरा सबके रोज भेटऽके आदत भऽ गेल छै की। हाँ, नहि भेटबै तऽ मने नहि लगतै। आब जतरा बनि गेलै तऽ आब जेबै कोर्टमे तऽ ग्राहक सब जुटतै। पहिले घर जतरा तब ने बाहर जतरा की। ठीक है, तऽ हमरा लेट भऽ रहलै की, फेर काल्हि खुना भेंट करै छी की। ठीक है, बाय। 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 ई छौड़ी कखन गेलै? अखन तक तक नहि एलै हन। हमरा बाजार जाइके छलै, हमरा तऽ किछु नहि फुराइया। ई जतऽ जाइ छै ततऽ सखि जाइ छै। आइ एतै तऽ पाँति पाँति एकरा दागि देबै, उठा उठा पटकबै। एतेक हमर मन जरल यऽ, दगद कऽ कऽ हमरा राखि दिअ। एहन बेकहल बच्चा हम कतहु नहि देखलहुँ। हमरा तऽ किछु नहि फुराइया। देखियौ तऽ मार्केटो पूरा खतम भऽ जेतै, अखन तक नहि दोकानो दौरी सब बंद भऽ जेतै। हम जेबै कखन, कोन चीज हमरा लए लोक बैठल रहतै बाजारमे जे औतै अंगूरी तऽ हम सामान देबै लऽ कऽ। मागे मे गए दीपनेशनी, की भेल? तू की कहलियौ हम जे हमरा बाजार जाइके अछि आ तू अखन एलही? तऽ घर सटा के चलि गेल रहिते ने। घर से टाका चलि गेल रहितियै? तू हमरा बुद्धि दै छी, बुद्धि नहि तऽ घर से टाका हम चलि गेल रहितियै। देखी मुरही लगै छै सदर खान। सदर खान करे है तोरा ई मेमोरी में नहीं सेट करे है। एक सात दिन कहै छौ जो तुरंत जइहे तुरंत अइहे, तऽ तू जतऽ जाइ छी ततऽ तू भरि दिन लगा दै छी। से कह पहिले, हम खेनाइ बनेलियै, घर अंगना तोरे सामने में बाहर नहि छलियै, सब काम केलियै आ तोरा अखन तक आ अंगना एलही है घुमैत घुमैत तोरा अभी फुर्सत भेल हन दीपनेशनी दीपनेश के। जो कहिने देर तऽ लगलै आब चिचियाए लगै छै एते ने, टोल पड़ोस के घिनाबऽ लगै छै। तते तू हमरा बजबै छल, हमरा कान पूरा कुचकुचाइया, मोन खराब से भऽ जाय। आ तोरा ई होइ छौ एको रत्ती जे हमरा माय के मोन खराब रहैया तऽ हम केना का धंधा कऽ दियै नहि कऽ दियै? आँय, मोन तऽ होइया जे अभी हम झाड़ू अनका पूरा दिया तोरा हम फोड़ फाड़ि दैती, बुझलिही? सनकल पागल कहाँ के रहतन, दिमाग नाम के एको रत्ती चीज नहीं है जे हो हमरा की कहैया की हम करब। तोरा अंगना उ कहाँ आवे हो तोहर सहेली प्रिय जे छौ से, आ तू तऽ दौड़ दौड़ के जाइ छी, तोरा टांग पर टांग नहीं बैसे हो। गोटे दिन मोन छोड़ देबो राख के, बुझलिही? तऽ नीक हेतौ जे छोड़ देबो बढ़िआँ से। तऽ हमही चलि जाइ छी तऽ की भऽ गेलै? ओ नहि अबै छै तऽ नहि आबऽ दै। तऽ किएक तोरा अंगना ओ नहि आबि सकै छौ? ओ कते गिरथान छै, कते व्यवस्थित छै जे ओ अपन काम धंधा करै छै, अपना घरमे पढ़ै लिखै छै, आ तोरा एको बेर तू किताब पकड़ै छी नहि, आ पेन तोरा 2 दिन पर हरै छौ। रातिमे पढ़ै छी ने, तू सुत रहै छी तऽ। यौ हम सुति रहै छियै तब तू पढ़ै लए जाइ छी। हमरा लए पढ़ि देबही कि अपना लए पढ़बही? काम धंधा सिखबही आ ससुरा जे जेबही, आब जवान भेलही, बियाह करबह तहन ने की कहै छै, ससुरमे जेबही तऽ काम धंधा करबही, से कह पहिले। भेलै किया चिचियाइ छै ओते? मन खराब भऽ जेतौ तोरा। यौ मन खराब के तोरा चिंता रहतौ तऽ तू एहने काज करिते गे? हैं सदर खान कई बार के खर खर खराइ छै तऽ बाप रे, टोल पड़ोस के माथ पर उठेने घुमैत रहै छै। तो टोल पड़ोस के हम माथ हम उठबै छियै माथ पर, हमरा उल्टे तू हमरा सिखाबै छी ना, उल्टे सिखाबै छी। मुँह तोरा हम खून देखिए ना, राख सासुर देबो। जबू तऽ अयबे नहि करबो। यौ सएह नियार ने छी तऽ नहि अइहे, एहन बेटी नहि अइ सएह नीक। तोरा रहने कोन सुखिया, नहि रहने कोन सुखिया, से कह ने पहिले। ना सासुर जबू तऽ अयबे नहि करबो। शौख लगतौ नाती नातनी के तेल मालिश करती। ओ हमरा किया शौख लाग दे तखन के लाग तोरा हम ओतऽ झटिया देबो, बुझलियै? ओहिठिन झटिया देबो तोरा हम। मायके भूख लागल, दे ने खाना। भूख लागल है? की भऽ गेलै? आब काल्हि से जबो आ चलि अबो। आइ से कतौ टपनाइ नहि तोरा हेतौ से कहि देलियौ हम, बुझलियै? कतौ टपनाइ अंगनामे मन नहि लगै छै। हम तोर पुतोह छियौ, हम तोर बेटी छियौ। तऽ बेटी छी तऽ तू भाय गाम दीपनेश ने फिर बेटी बेटी जकाँ रहै छै कि ने? हैं तऽ बेटी जकाँ नहि छी, देखी तऽ हौ, उड़ल जाइ हमरा छी तू। जकाँ बेटी छै टोलामे ककरो? एते मोट गाल फूलम, घिउ लगा के रोटीमे दै छै तो हमरा खाय लए। तू हमरा पोल्हाबै छी नहि, पोल्हेने तोल्हेने नहि चले वाला छौ, बुझलिही? से कहि देलियौ हन। चल ने, खाय लए दे ने। आइ दिनसँ नहि जइहे कतौ से हम कहि देलियौ हन। ठीक छै, हम बैसै छी, बुझलिही? आ जो तू एम्हर। उल्टी करे है गै, की भेलौ? देखियौ, बस न गे, बैस न। की भऽ गेलौ गे? गैस बनि गेलौ? आइ गे ये गैस बनि गेल छलौ? भेल कि कीड़ा छौ पेटमे तैं उल्टी होइ छौ, मन पचपचाइ छौ? आँय, देखियौ पड़ै जे छै से। गै, की भऽ गेलौ? भरा चप्पल खोल ले, बैसै की। की भेलो कह ना दवाई आन दबाओ किछु नहि किछु ने तऽ कथी लए उल्टी करै छी तू नहि किछु भेलो तऽ आँय माथ घुमैया माथ घुमै हौ आओर की होइ हौ पेटोमे दर्द होइया पेटमे दर्द करै हौ देखियौ कखनो ओकिया आई है ये साग ताग उजाड़ के कतौ खा लेलियै हरियरका ना आओर की होइ हौ देखियौ अखने छलै केहन सुन्दर अखने कथी भऽ गेलै भरि गाम जो ने छिछिया लए बौआइ लए ए, आओर की होइ छौ खट्टा खायके मन होइ छै माय गे खट्टा खायके मन होइ छौ गे माय गे माय आगे कतौ से तऽ मुँह काला करा के है गे हैं गे माय गे माय अहे ला तू बौआ छिछिया लए जाइ छली गे हैं बोल ले गे बोल ना तू कर्मी कहाँ के रहतन आ गई ई तऽ लोक के बच्चा पेट में रहै छै तहन होइ छै तू हमरा पेट में रहे तब ई सब हमरा हुए ना खट्टा खाय के मन करै छौ तऽ माथा चक्कर दै छौ तोरा ई की के लागे कोख लगे कोख नो बोल लगे मुंह में लड्डू ठूसल हो तोरा बाप रो बाप हो भगवान हो भगवान केना के लोक के मुंह देखेबे के माय के माय समाजक लोक हमरा की कहत ऐसा निक तू मर जो बुझलिही मर जैता त निक होय तू ने मर जो तू माय गे कतऽ की करे ला बाज पहिले केना कहियौ केना कहियौ तऽ ककरा कभी गौआ के हम एकटा आदमीसँ प्रेम करै छियै एकटा आदमी से प्रेम करै छियै के छै ओ आदमी के टोला पर के वकील नहि छै टोला पर के वकील मंगला वकील हाँ तकरे से ओकरा से तू प्रेम करै छी तऽ ओकरे वाला तोरा ई बच्चा भेल हन जे तू ओकिया बकिया छै हाँ ये मैं गई मैं हो भगवान हो भगवान कुल खानदान के नाक टिकटा के छोड़ देलकै कुमारे में एकरा भीड़ पेट भऽ गेलै एहि लए ई जाइ छलै हम सहेली से जाइ छियै मिलै लए एकरा अङ्गना एहि दुआरे ओ नहि आबै छलै ई दौड़ दौड़ कऽ जाइ छलै ई तऽ जाइ छलै ककड़ी खेत पर उड़ै लए माय गे वो हमरा से प्रेम करै छी हमहूँ करै छी ओकरा से बहुते प्रेम हम प्रेम प्यार नहि जानै छियै बुझलिही हम नहि केलहुँ नहि हम बुझै छियै कुकर्मी कहाँ के रहितन नाक टिकटा के छोड़ देलकै बाप रे लोक सुनते चारू गाम के लोक की कहते एकर बाप के एते बड़का पगड़ी जे छौ 10 लोक में बैठे छलखुन उ। आब लोग की कहते जे अनका बेटी के हम दूसै छलियै अपना बेटी के देखियौ केहन ट्रैक्टर उगल से गे my गे बे लोक सुनते तऽ की कहते ई तोहर बाप जे जाइ छलौ 10 लोक में बैठे ला लोकक पंचायती करे से अपन पंचायती के करतो तोहर पंचायती के करतो मुंह ओकरा गल्ला दबा के ओतै हम ठोठरी दाबि कऽ ओतै हम मारि दी समाप्त कऽ कऽ एकरा हम राखि दी ओहिठिन झाड़ू बहनी नहि भेटैया मोन भेट झाँटि दी झाँटि दी एहिठिन हम झाँटि कऽ राखि दी कुकर्मी कहाँ के रहितन के जहर मार खा के ऐसा तू मरि जैते तू कोन जिंदगी से जियै छै से पहिले कह ना हम नहि जानै छलहुँ एते बड़का तू धोखा देबे तू हमरा बुझली कुकर्मी तू फायदा लेबे हम कहै छी जे हमर बेटी जाइ है पढ़ै लिखै लए अथी करै लए आ ई जाइ छलै प्यार प्रेम करै लए प्यार प्रेम करै लए सनकल पागल कहाँ के रहितन दिमाग नाम के एक रती चीज नहीं है तू एक रती माय बाप के महत्व तकली है ना वकील के साथे जाइ छथि आगे उ तोरा से बियाह करतौ हाँ कहने छी बियाह करतै हमरा से हमरा से बहुते प्रेम करै छै ओ। वकील कतेक छहक बाज होइ छै से पता है तोरा छह ओकरा कते पास में दिमाग होइ छै ओ दुनिया के बहस करै छै आ तोहर बहस करतौ नहि तोरा रखतौ ओ तोरा दिमाग छौ कि नहि छौ एको रत्ती हमरा कहने छी कसम खेने छी कि हमरे से बियाह करतै ओ कसम खेने छै तोरा कखनो नए रखतौ से तू बुझलही पहिले कसम खेलहा तो हवा में उड़ जतू हमरा कहने छी रखतै अपना अपने ती उ तोरा कहने छ तो कहने छी तो तू ओकरा फोन कर आ तू बजा हम केना तोरा रखै छौ से हम देखै छियौ एतऽ बजैये हाँ बजा घर पर देखै छियै अहूँ वकीलबा के आइ हम देखियौ ने ओ छोरी मौगी के एकरा कोर्ट में जे नहि भेटै छै छोरी मौगी पटबै ला तऽ ई घर अंगना में पटेने फिरै छै घर अंगना छोरी से मौगी के घर अंगना नहि आयल छी कहियो तऽ नहि आयल छै तऽ बजा एथिन। मोबाइल दे न। ठीक छै, तोरा हम फोन दै छियौ, बुझलिही? तू एकरा बजा आ हम छुपि रहबो आ कहियै तोरा हम आइ घरेमे मिलबो, बुझली ना? ठीक छै। हाँ, दै छियौ मोबाइल आनि कऽ हम। छै मोबाइल तोरा हम दै छियौ, बुझलिही? आ ओकरा कही जे आइ हम अकेले छी घर पर, हमर माय नहि है घर पर, से अहाँ आउ, बुझलिही? ठीक। आ ओकरा बजो तू आ हम नुका रहबो, हम नहि रहबो ओहिठाम, तू ओकरा बजा। ओकिलबो के देखै छियै हम। हेलो, हँ, कतऽ छी? कहलियै कि हमर माय नहि छी आइ घरे, हमरा बड़ मन होइए कि हम अहाँसँ घरे भेँट करती। हँ, हमरा घरे नहि, हमर माय कतहु गेल छै। ठीक, ठीक छै, आबू ना, कोइ नहि छै। ठीक। की कहलकौ? अबै छै। आबै छै? ठीक छै, बजू। ठीक छै, हम ओतऽ नुका रहै छियौ, बुझलिही? आ देखै छियौ तोरा ओकिलवा अपनाबै छौ कि तोहर केहन प्यार प्रेम छौ, बुझलिही? की बात है लाली, हमरा घरे पर मिलेला बजल की हन? आन दिन तऽ जंगल में भेंट करै छलियै, जाइ छी ओकरा घरे पर बढ़िया से भेंट करबै मिल। कते देर भऽ गेलै, एखन तक नहि एलैए। कतऽ रहि गेलै? लाली, बाप रे बाप, चटाई उठाई पहले से बिछा के रखने छा। बैठ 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 बैठ। कहलियै की की? जे आब हमसब बाहर बाहर तऽ सब दिन भेटलियै ने बहुते दिन। ओ। तऽ हम चाहै छी कि घर पर कोई नहीं ने हो? ना, कोई नहीं। हमरा डर लागे, कहीं घर पर हो तो तोहर माय आता। ना, कोई नहीं छै। बाप रे बाप, तोरा हिम्मत के दाग दे के चाही, आब तू हमरा घरो पर बजावे लगली। कहलियै कि वकील साहब, आब हम दुनू बियाह दान कऽ लेतियै ने से। अरे बियाह तऽ करबे करबे, टेंशन कोन बात के है? अभी हाई कोर्ट में छियै, हाई कोर्ट से सुप्रीम कोर्ट तक जेबै, तकर बाद बियाह करबे। कनि प्रमोशन हेतै तकर बाद तऽ करबे करबे। अभी जब तक कुमार छै तब तक एंजॉय करै छै। सुनू ने, ओ सब तऽ है, मतलब जिंदगी भर करही के छी, लेकिन आब एना चोरा नुका के भेटऽके हमरा मन नहि होइए। आब हमरा से बियाह दाना कऽ लिअ, तकरा बाद अहाँ हाई कोर्ट, सुप्रीम कोर्ट, जतऽ जतऽ अहाँके रहऽके होत रहब। देखियो, बियाह के में कौन सा बात है? एक लेखे बुझियो तऽ सिंदूर मांग में नहीं डालिए, बाकी सब कुछ तऽ करबे करै छी की? ना, तऽ हम चाहै छी सब किछु होबे करै छै तऽ सिन्दूरो राखिए दीदी तऽ ठीक छलै। सिंदूर रखबै धूमधाम से, जब समय एतै ने तऽ धूमधाम से बाराती साइज के अहाँ अपना माय से बात करब, ना, हम ना। अपना माय से बात करब, तकर बाद ने बियाह करबै। कोना थोड़ी बात बियाह करबै? ना। मामा के नौत देबै, नाना के नौत देबै, मौसा के नौत देबै, फूफा सबके देबै, दीदी सबके नहि, देबै। हम चाहै छी कि आइ हमर माय नहि छै, हम चाहै छी कि आइए हम अहाँसँ बियाह कऽ ली। अच्छा, कोई बात नहीं, बियाह आइए हम कऽ लेब, लेकिन बियाह से पहले तो ना, सुनू, हम पहिने चाहै छी कि बियाह आइ भऽ जाय, तकरा बाद। अरे बियाह तऽ करबे करबे, टेंशन कैला लै छी? चिंता कैला करै छी? हाँ, बियाह करबे कर। बियाह बियाह कथी ना, रखने सुनू छी? ने, की? पहिने अहाँके बियाह करऽ पड़त। हम सिन्दूर लऽ के आबू? देखियौ, बियाह करबै, अहाँ चिंता कैला करै छी? ना, हम सिन्दूर लऽ के आबै छी, पहिने अहाँ बियाह कऽ लिअ। रे, सब किछु अहीँके कहनाम कि सब किछु भइए गेलै, एकटा माँगमे सिन्दूर नहि पड़ल छै। तऽ हम जहन अहाँ हमरासँ प्रेम करै छी, हम अहाँसँ प्रेम करै छी, बियाह दान करहीके छै, तऽ अखन हम कऽ लीती, तकरा बादे आब सब किछु हेतै। अखन हम बियाह शादी नहि करब। जब तक माय से नहि पूछबै, गार्जियन से, तब तक केना करबै? सुन ना, शादी करबे करबे, कैला चिंता करै छै? वकील साहेब, बात बहुत आगाँ बढ़ि गेल छै। अहाँ अहाँ बुझऽके कोशिश किया नहि करै छी? बात ओतबे नहि छै, बियाह तऽ कहियो कऽ सकै छलियै, लेकिन हम अहाँके बच्चाके माय बनऽवला छी। आब अखन जे लेट करबै हम दुनू तऽ जुलुम भऽ जेतै। ई की बजै छी? ठीके कहै छी। अहाँके बच्चा हमरा पेटमे पलि रहल यऽ। अहाँके बियाह आइए करऽ पड़त हमरासँ। ई हरगिज नहि भऽ सकै है। अहाँ तऽ अपना बनाबैके कसम केने रही ने, हमरा से बहुत प्रेम करै छी ने। अरे कसम खेल छलै के मतलब की? आँय, केकर कहाँ पेट में बच्चा पल रहल है आ हमर इल्जाम लगाबै छी? केकर कहाँ? अहाँ से प्रेम केने छी, अहाँके बच्चा छी। एबॉर्शन नहीं करेबी तो की साबित करे ला चाहे छी कि हम एकरा फंसा दी हैं? किछु नहि साबित करऽ ला चाहै छी, हम दुनू प्रेम करै छी ने। प्रेम करै छलिए, अब नहीं करै छे प्रेम। केकर कहाँ बच्चा पेट में लऽ के तू हमरा पर इल्जाम लगबै छ? हमर पैर नहीं पकड़, हमर पैर हमरे नहीं पकड़। संगे एते बड़का आ जुर्म नहि कभी भी करू। नौकरी वाला के सपना नहीं देखल कर वकील के घर के बहू बने के, बुझली ना? आ ज्यादा हिरिंग बिरिंग करबी तो सीधे ठोंठ पकड़ दाब के सीधे मार देबी, कोई बचा भूला नहीं। तू केहन केहन केस के हम सॉल्व करै छियै, मर्डर केस होय चाहे कोई भी चोरी वाला केस होय, सबके हम सॉल्व करै छियै। आ पुलिस पुलिस के तऽ हम जूता से मसैल दै छियै, हाई कोर्ट सुप्रीम कोर्ट तक ठेका देबो जादे हमरा पीछे पड़ला तऽ। आइ से मिलना जुलना बंद कर, हमरा तोरा बीच में कोनो रिश्ता नहीं हो, की बुझली? नहि करू, हम हाथ जोड़ै छी। आ हमरा फेरा में नहीं रहो, पता हो ना हम के छियै, वकील छियै। घर घरारी पूरा बिका जेतौ कोर्ट कचहरी के चक्कर में फंसबा तऽ। भला इहा में हो कि बच्चा तू नुकसान करवा ले आ कतौ दोसर जगह बियाह कर ले। देख ले, कह दू हमर पीछा केना छोड़ दे, तू हमर असली रूप नहीं देखली हन। कते के हम अपना हाथ से मर्डर केलिए हन आ केस के फाइल के आग लगा के जला देलिए हन। आ पुलिस पुलिस हमरा कुछो नहीं बिगाड़ सको, हम अपने वकील छियै कोर्ट के, समझली ना? फेर दोबारा हमर नाम नहीं लिया, आइके बाद तू हमरा भूल जो। ठीक छै, जाउ वकील साहेब, अहाँ हमरा जिंदगीसँ खेललियै ने, अपना बस मुकर रहल छी ने, तऽ हमहूँ जाइ छियै गाँव समाजमे सबके चिल्ला चिल्ला के कहबै कि वकीलबा हमरा जिंदगी तबाह केलक, हमरा पेटमे बच्चा पैदा कऽ के छोड़ देलक। हमहूँ कहबै सबके। बाप रे बाप, ई साली तऽ आब ऊँची आवाजमे बात करे लगले, आ कहीं गाँव समाजमे जाके सबके कहि देतै तऽ हमर तऽ इज्जत प्रतिष्ठा खराब भऽ जायत, प्लस हमर ई वकीलवला वर्दियो पर इफेक्ट पड़त। एहिसँ अच्छा है कि एकरा हम दुनिएसँ उठा दै छियै, नहि रहतै बाँस नहि बजतै बँसुरी। की कहली? सुन ना, गाँव में तू कथी ला कभी हम तोरा से ना, बियाह जाउ करे ना। अपना आयल छै। नहीं नहीं, जाउ, जाउ ना। तोरा बच्चो के अपना बना जाउ ना। जाउ छै। तोरा जिंदा रहा दो, दुनिया से उठा दे। बेटी के तू मर गए ना, उल्टे तू यूज करे हैं, उल्टे तू मार हैं। हाँ? अच्छा तऽ प्लान बनेने छल मैं बेटी, प्लान बनेने। तोरा सबके हम कोर्ट कचहरी में हम एकरा बाजार बाजार सबके ठूस देबो जेल में। अपने तू ठुसी दे। अब तू रुक, रुक तू पहिले। मचरुआ समझवा, हमरा बेटी के तो यूज केले। तोरा की हो छलो जे वकीलवा छी तऽ हम इज्जत के बर्बाद कऽ देबै? नहीं तोरा हमर अपना जिंदगी माय बहिन तबाह नहीं कऽ माय छोड़िए मचरुआ कहाँ के रहतन? आइ एकरा समाप्त कऽ देबै। मरि गेलौ साधु ले टटीबा कहाँ के रहितन ई मचरुआ। आ तोरा दिमाग नहीं छलो, तू की कहली हमरा साथे बियाह कर? देखली केहन बियाह केलको ऐसे? नहीं मैं ककरा पर भरोसा करते लोग? ककरा पर भरोसा करते? कसम खेने चले। देखी ना, अब तोरा से तोरा से कते लड़की के दिमाग खुजते आ कते वकील के दिमाग खुजते, एकोटा लड़की के भीड़ में न जेते बिना शादी विवाह के ने, से बुझ रहे पहले। ठीके कहले। अकरा की करबे? एहिना अंगना में रहता? अकरा ल चल, केमरो बाड़ी में नहीं होइ छै तऽ खदिया कन के गाड़ दै छी। खदिया कन के चल, कोनो जंगल में कथो दै छी। चल उठो।